जय मिथिला। बाबा पोता के लास्ट विदाई देखियो, यह छै मिट्टी में मिल जाएगा। देखियो कृष्णा ठाकुर। बाबा के जेठ बालक छथिन। चारू कात खर देलकै। लगाओ मुंह में, मुंह में लगाओ। मुंह में दिया ऊपर तकर बाद नीचा। बोले राधा रानी की जय। है झाड़ नहीं चलू ना यौ। लास्ट विदाई, अंतिम विदाई। गंगा छो है एठाम तो बजे नहीं जा। गंगा कते के डरा देला। लास्ट हे विदाई। बस खड़ा। लोन खस्ता पड़तै। देखियौ बाबा पोता के जोड़ी आइ टूटि गेल। बाबा एहि दुनिया के छोड़ि कऽ हमेशा के चलि गेला। अंतिम विदाई। देखियौ हाँ सुधीर, ई सब देहत ई सब राखल आयल। पहिले यारे लगोढौ ने पहिले धरतै तहन ने हौ। भऽ गेलै। ई सब मिला कऽ बाबा पोता के फुका देलियनि। भऽ गेलै, चलू इएह गति छै। सब दहक। की बूढ़ी माता अहूँ विदाई में एलियनि हँ? हाँ विदा करब। हाँ, ओहि दिन गेलियै बौआ नहि बजलै एको बेर। एक दिन गेलियै तऽ जाँति देलियै। हाँ। हमरा से बड रहै छलै बाबू। अहाँ सबके कया समांग देने रहै। कन्हैया बड़ सेवा। हाँ? कन्हैया बड़ सेवा केलक आ सब काज राज छोड़ि कऽ। कन्हैया बड़ सेवा केलकै। हाँ, बड़ सेवा केलकै। अहाँ देखलियै? हाँ, तऽ हम किया नहि देखबै? कन्हैया बड़ सेवा बड केलकै। सेवा केलकै कन्हैया दुनू प्राणी। दुनू प्राणी। दुनू प्राणी के कहै छियौ। तऽ एखन अहाँ कहै छलियै कन्हैये के नाम खाली। कन्हैये के, कन्हैया दुनू प्राणी केलकै या। दुनू हाँ प्राणी। आ बड़का एलै दूध भात। हमरा नहि डर होइया जे तू हमरा किछु कहबे से हट। चलू। मोबाइल पर बहुत अहाँके डर हैत? हमरा कथी के डर हैत? डर सही बाजऽ मे डर। पोता हमर भरल। हाँ तऽ हैया बेटा सब तैयार छी। बूढ़ी माता देखियौ। सबके कहै छियै जिंदगी। लास्ट विदाई बाबा बाबा के लास्ट विदाई। लास्ट विदाई। देखियौ आगि फुका गेल अछि। राम राम सत्य है, सबको यही गत है, आए हैं तो जाएंगे राजा रंक फकीर। जय मिथिला। की भाई साहब? भाई साहब, संस्कार में आयल छी भाई साहब। बाबा पोता के जोड़ी आइ टूटि गेल। की कहू, दोस्त के बाबू चलि गेल। चलिए। हमर दोस्त अथी भऽ गेलै। सबके दिन अबै छै नहीं समय। हाँ। नहि घबराके छै। अपने सब मिथिला में जे एकदम सब दिन होइते रहै छै। हर हर महादेव कऽ हर हर महादेव। अपने हो सब जायब एक दिन, अपनो सबके विदाई कहियो हेतै। भागिन। नहि? ई जीवन तऽ इएह छै। इएह किछु छै मृत्यु भी एहि लए वन लोक छै। एतेक करैया। हाँ हाँ, हाय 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 जमीन हाय ई, हाय ओ हाय ई। हाँ चल हमरा। तैयो भऽ गेल भैया। भऽ गेल कक्का, हमर खतम भऽ गेला। हमसभ कऽ लेलहुँ क्रिया कर्म संस्कारके जे छलै विध, से हमसभ कऽ लेलहुँ। जरि रहल छै। जे संस्कार भऽ गेल, जरि रहल छथि। जे हमर काज छलै, पित्ती बाप पित्ती छलाह है, सबसँ हमरा खरहोरे भोरमे जे श्रेष्ठ छलाह है, आइ ओ गुजरि गेला। तऽ हमर सबके जे कर्तव्य छलै बेटा भातिजके, से हमसभ भरि राति जगरना कऽ कऽ जे छलै काज करऽके कऽ कऽ एखन संस्कार हमसभ कऽ रहल छियै। लाश फुका गेल। लाश फुका गेल। हँ। अंतिम समय कतौ बेटा आबि गेलखिन। कते साल के छला है ई? से हँ, हमर पित्ती छलाह है 98 सालके। 98 साल पर हमर पित्ती मरला है। 98 साल पर। सबसँ वृद्ध छला है ई। सबसँ वृद्ध छलथि। हमरा खरहोरे मे रिकॉर्ड टूटि गेल जे हमर पित्ती 98 सालमे गुजरला है। आइ तक हमरा परिवारमे एतेक नहि होइ छलै केओ, लेकिन 98 सालमे हमर पित्ती गुजरला है। वृद्ध रिकॉर्ड भऽ हमर मरला पित्ती है। तोड़ि देला। हँ, एकर माल छै। चलू, ठीक। जय मिथिला। फेर बाबा पोताके आइ जोड़ी टूटि गेल। हर हर महादेव। जय मिथिला।